सुनू ने। की है? खाना नहीं आनाबो? हाँ। खाना निकाल दो। हम खाना पीना नहीं खाएब। You खाए के बेर नहीं भेलै। तोरा कहलियौ ने हम एक बेर खाना नहीं खाएब तऽ नहीं खाएब, आ तू हमरा सामने में केला आलू अभी सकला करू छी मुंह लटके के त कहै छौ हमरा नजर के सामने से रह। खाना तू हमरा बिछौना पर धऽ दी, हम पर खा ले जो। एना किला बाजैत रहै छियै अहाँ हरदम? तऽ केना बाजी? तोरा हम आरती उतारियो, अगरबत्ती देखैयो। हमेशा जे दिमाग के खराब कर कर किया कर उठिया। एकरा हाथ के हम खाना खा सकै छी? भौजी। हाँ ये बौआ। ये भौजी। अलियै यो बौआ। कथी सब बनली हन? की बनाउ, देखै छियै रोटी बना लेलियै हन, आ आलू काटि कऽ राखि देलियै हन, आब सब्जी बनेबै। बाप रे। लेकिन अहाँ फेर आइ हमरा चूल्ही तर आबि गेलियै। काल्हि कते अहाँके कनिया देखलियै झगड़ा कयलक। अरे छोड़ू ना, ओकरा कहै से कथी होतै? चुट्टी है, चुट्टी है। अहीं इहो ओकरा कहै से कथी होतै? की कुछो कहू नहीं होबे। चुट्टी आबै छै अहाँके जे देखलहुँ से हमर चुट्टियो जे छै से नहि देखै छियै जे कतऽ छै नहि छै। कैला नहीं ये भौजी। हैं? एगो बात कहूँ? की? बाप रे, हमरा कनिया के देखै छी तऽ मत पूछू, मोन हमर केना देखियौ दिन आब करऽ होइ छै जे हम दू बेर कऽ बेलियै। जेना बुझाय कि उल्टी भऽ जेतै ना। ई की आ बाजि रहल? अहाँ के देखै छी तऽ जेना बुझाय कि बाप रे बाप। जा, ई की बाजि रहल छी अहाँ यौ? कसम से कहै छी भौजी। हँ। ला ने दूगो रोटी खाइ छी। रोटी? हम्म। छुछे रोटी खैबै? की भऽ जेतै? अरे अहाँ के देख के तऽ सुखलो रोटी घोटा जेतै। जा। ओ करिया कर लुठिया के देख के तऽ बुझियौ हमरा पनीरो देतै खाय ला, मुर्गो मीट लेकिन देतै खाय अहाँके ला तऽ कनिया नहि नहि ने घोटेतै। देखै आर यौ। छोड़ू ना, देखतै तऽ कथी आँय? करतै? लिअ, नमक रोटी गैस खैबै? तेज करियौ ने। नहि यौ बौआ, अथी होइ छै, हे देखै छियै तेज होइ छै तऽ केहन कऽ जरि गेलै, देखै नहि छियै? कोई बात नहीं, लाओ नहीं है। अहाँ जे अहाँ हाथ के हम खा लेबै तऽ बुझियौ अमृते है। मरचाइ लेबै बौआ? ना। आँय? कनि तेल धऽ लै छी हम। तेल दियौ तऽ। लाउ ने, हम दऽ दै छी। कनि के देबै, दियौ, बस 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 बस। यौ बौआ, कथी सब अहाँके कनिया खाना बनेलक हन यौ? हम की जानिए कथी बनलै के नहि बनलै, ओकरा से हमरा कथी मतलब है? नहि अहाँ जानै छियै? ना। देखियौ, खाउ ने जल्दी लियौ। खाइ छी, ओहो रोटी उतर तब ने दुनू के मिलेबै एहिमे। हँ, बस बस, भइए वाला यऽ तुरंत। तब भऽ भौजी, जायत। हँ, बोलू। और सब बताओ। बाप रे बा, अहाँ तऽ दिन पर दिन एकदम कुमार छोड़िए बनल जाइ छियै। लोक बूढ़ होइ है, रोटी जरल जरल, लोक बूढ़ होइ है कन, अहाँ तऽ दिन पर दिन जवाने भेल जाइ छी। ई अहाँ की बजै छी? अहाँके पता यऽ की? अहाँके भाय जे छै से सबटा भेजैत रहै छथिन। अच्छा। आ कहै छथिन हरदम वीडियो कॉलिंग जे करै छथिन हम्म। से कहै छथिन जे सजल पर रहै पर रखो ना। सजल रहै लए। अच्छा। केनियो जे देखत एना नहा के एक दिन, काल्हि परसू के ना नहा के एलियै तऽ हमे केस आर नहि झाड़ने रहियै, नहि कुछो मेकअप उकअप कुछो नहि करियै। एतेक अहाँके भाय जे छै से बसेलखिन जे कथीमे अहाँके हम कमी करै छी? जब अहाँके भाय सबटा हमरा देबे करै छथिन तऽ हमरा मेकअप टेकअप करैमे कथी लगतै बौआ यौ? लेकिन भाइयो जे एक नंबर के अथी है। हँ, ठीक। आओर सब कथी अहाँके आबैए याद? आँय? आओर कथी याद आबैए? अरे की कहू भौजी, अहाँके देखै छी ने, हमरा मन में कुछ कुछ होय लागे। कथी बताउ ने हमरा, बताउ। मैं दुनिया भुला दूंगा। अच्छा। तेरी चाहत में। सच? अरे मेरा तू है सपना, मैं तेरा हूँ अपना। हाँ। मैं सबको भुला दूंगा तेरी चाहत में। यो बौआ। पूरा अहाँ के आगे में हाँ। बुझियौ सब फेल है। एहन बात अहाँ कहै छी, अहाँके कनिया जे देख ले तब तऽ मत पूछ। रे मुझौसा, तोरा सब छोड़ने जाइ छलै तऽ तोरा मोन बढ़ल जाइ छौ। फेर तू चल अलै यहाँ पर टपक गेलै। फेर तोरा एते आसान से केना तो हम पीछा छोड़ देबो? हम जे फूलल फूलल चिकन चिकन रोटी देलियो, तोरा ठट्ठा से नीचा ना उतरलो, कियाकि हम करिकबी छियै आ ओ गोरकबी के हे। झरकल हुआ रोटी देलको, ये देखी त आँ? हाय, सुनू। अमृत भऽ गेलौ। गे हाँ, अमृत भेलै। अहाँ शांत रहू। हाँ, अमृत भेलै। तोहर मुंह देख के, करकिया कर लुठिया देख के तो हमरा तू पनीरो देबी खाय ला तो हमरा नहीं घोटेते। अच्छा। आ ई खूबसूरती के देख के जरलो नहीं, अमृत है ई तो। तो जे देते से खा लेबे हम। नमको रोटी देते तो खा लेबे, लेकिन तोरा से हमरा नहीं घोटेतो, पानियो नहीं घोटेतो अंदर। जाहि दिन में जे देखली हे रा सिनूर दैत घोरैत तो जे नहि अमृत घोटैलो रहत रा कनिया हाँ? लोग अपना दुल्हा के लाइत नहि मानल जाइ छै ओकरा जे छै से केहना गलती करै छै जे लाइत मारै छै अरे, ई की जाने गेलै चुप पदमा एन भका बाजै छी कि अहाँ के हमर घर उजाड़ि देलहुँ हाँ ई बात हे, हम हे, कथी करै अहाँके लै लए गेलहुँ ये कथी नहि हमरा जे छै से कमी आ कथी हमर सिया नहि दै छै जे अहाँके घरवला से मांगै छी अगर अहाँ नीक लोक रहती ना अहाँके से जे सब चीज दिते अहाँ नीक लोक रहती तऽ अहाँ एकरा कहितियै जे यौ हमरा घरमे नहि खाउ अहाँके नून रोटी जे भी दैया घर वाली जाओ ओतऽ घरमे खायब तब कोई तऽ अहाँ नीक आदमी छी अहाँ तऽ खीबै नहि छी अहाँ तऽ पढ़ा पढ़ा कऽ कनिया जिंदगी बर्बाद करै छी अगर चूल्ही हमरा लगै जे मन होतै से करबू चुपचाप रह तोरा जे मन होतौ से करबी तऽ हमरा जे मन होतौ से ठोट पकड़ के मुँह के लग रहा अरे, देबो हमरा लग के आबै। देख लही तू ज्यादा तू देख लही नखरा नहि तऽ मुँह फुला देबे के देलहुँ। फुला देबो कनिया सुनू एने सब रंग आदमी के देखलियौ हाय एने आउ तऽ मंगला बुआ एतऽ आउ तऽ कथी एने यौ कथी सुनू कथी सुनू सुनू कथी हमरा अहाँ जे छै से दऽ दै छियै जे आइ हमरा कथी कमी यऽ हमर से कथी नहि दैय जे अहाँके घरवाली हमरा शक करैया अगर अहाँ घर वाला सब चीज दीते लीते तऽ दोसर छौड़ा मनसा के नहि पजरा लगा लगा बैठैतियै आ ई रोटी बना बना के खिया खिया के हमरा मोन के बढ़ैतियै फेर कहै छै कहि देलियै ने मारी दाइ तोड़ देबो तू नहि झगड़ा करू आइ मौगिया खातिर हाय मौगिया खातिर तू जाओ ने अहाँ अपना अंगना में झगड़ा करू तोरा हमरा कथी हो देख तो कथी हो गेल कर क्या कर लिया देखी खूबसूरती के देखी खूबसूरती के मुँह में है का छोड़ बूढ़ो है लेकिन हीरोइन है हीरोइन है हीरोइन रे सीख कमाई एकरा से कमाई ला तो तोरा घुनाठी लागल छौ आ जे एगो हाथ में हमरा भर हाथ चूड़ी नहीं जुमैय ने एगो गारा गर्दन में कोनो रहैय ने एगो भर मांग सिर बाप से किया नहीं लेले छ बाप में से ल लेते ना ए सीख ले तू एकरा से सा आ जे सिया के देखै छी भेजने छै बम्बई दिल्ली खटै ले आ तोरा पटिया पटिया के घर के काम करवाबै छै कनिया ने एहन सुनू एहन कोनो बात नहि छै जे अहाँके घरवला से हम कोइ चीज फुसलाबै छी अगर जे आबै छै तऽ भूखल प्यासल तऽ ओकरा एक चूरू पानी आ एकर खाना देबे करै छै अच्छा ओकर बाप ओकरा नहि दै छै खाय ले जे अहाँ खाय ले दै छियै अहाँ से के हम कै दिन दै छी खाय ले सुनू अहाँ जे छै से नहि हमर से के तऽ हम आबै छै तऽ अपने जे रहै छै नमक रोटी होय आ 56 व्यंजन होय हम खीबै छियै घर में रहै छै है, लेकिन अहाँके की बात करै छै ओकरा से बौआ बोल, अहाँके बोल। कनिया के अगर पावर छै तऽ अपना से के अपना काबू में रखू लऽ जाउ घर अहाँ नीक आदमी छी तऽ हमर से तऽ बाहर से छाट के एकरा मुंह नहीं भगाउ। देखू एकरा तऽ जतरा खराब भऽ जाय दिन में करिया कलू रे, एकरा से रे नीक तऽ- तत्ताबा एकरा से नीक कौआ लेकिन ई नहीं नीक धचिया रे देखै छी मुँह में हक्का छोड़ चल जाओ यहाँ से ये- जाओ यहाँ से लोग सुनते तऽ की कहते हम लगना के मजा हम बंद तऽ सबसे दुनिया कहब किया ने किया ने कहब अहाँ कै बोलै दिन छी? अहाँ काम देबै हाँ? कै दिन हम काम कै दिन काम देबै कब जाने तऽ लऽ जाने अपना से के अहाँके से से हमर से खराब हमर से देखियौ कते नीक छै केतना नीक या तैयो हमरा से के पजरा लगा के रखै छै हाँ? हम आइ देख पछुआइलो एकरा तब ने आइ देखला हम दुनिया भुला देबै तोरा खातिर हैं आ तू हमर छी आ हम तऽ आ ये तऽ अहाँके से हमरा घर आबैया हमरा बरंडा पर बैठैया कि हम जाइ छी अहाँके घर जेहन बात अगर करै छी अहाँ नीक आदमी हमरा तऽ गाल से अगर हमर मर्दा आया तऽ हमरा तऽ अहाँ बाहर लऽ कऽ झाड़ि कऽ भगा देबै हम नहि केकरो हम के बारे से जानबै अहाँ भला आदमी छियै अपना से के अपना कोचा में आचरा में जा जा वहाँ खाना बना। रे जा तोरा तऽ छोड़बौ नहि मरबौ तऽ मरबौ जाओ ये रोटी तू मर जा, मर जा चक्कर तो लेकिन मर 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 जा चक्कर तो लेकिन मर दो तोरा मर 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 जो कर जो जे जे मन करे से कर जो मर जो हये ओनाहि तऽ तू हमरा पसंदे नहि छा मर जो चाहे जे तोरा कर्म करे के कर बाप रे रोटियो हमर जरि गेल हत जा जा दियो रे भगिया तू नहीं छोड़बी मगिया के पीछा ना ता देखी हम आत्महत्या कर ले छी तू पछताबी हमरा मरला के बाद बढ़े लगन मगिया जो मर जे है कर दिया जे करे को करे जो देखत रह पर रहने के तोरा गेल आज तू देखत रह टुटकी वाला आइ हम जी नहीं सकै छी हर दुख काटत काटत एकरा घर में आओ कता गेलै मगिया के जीते नहीं मिलै टुनकी वाला तू रो ओकरे लको कतऽ कतऽ ओइले फसरिये लगा दै छै कहियो एक एक मांग हमरा सिनूर ने आबक याद अलक आ नहि कुछ तैयो आर दू काट के एकरा घर में हम रहै छी की आ तब ओहि मौगी के सामने तू हमरा बेजती रह तू ओहि मौगिए के लऽ कऽ जब हमर जरूरी छौए ने तऽ हम जी कऽ की करबै घरमे? ये घर बंद लगे, देखी घर बंद कऽ के सुति रहले। ये घर बंद ला लगे के बारी तोड़ ही पड़ते। नहीं गए, ये की कॉल लिए? ये झुली, ये झुली, भौजी आए, ये भौजी, ये भौजी दारू नहीं है, ये भौजी दारू नहीं है। बाप रे बाप, ये भौजी क्या कर रही है? ये की कॉल का ये ये खोल दिया। फांसी लगा लड़का ये, बाप रे बाप। बाप रे बाप, ये कनिया, ये ई की कैलो ये? हाँ, यहाँ के दूल्हा एते सुंदर रहे तब अहाँ फांसरी लगा लेलिए। कथी यहाँ के कमी कैलक ये? ये भौजी, ये हाँ? ये भौजी, ये भौजी, बाप रे बाप, ये देखो ना की भाग रही है। साँस आर ये साँस आर नहीं चले ये। ये नसवा नहीं चले, सब कुछ बंद भ गेलै ये। हाँ, साँस ये कुछ भी नहीं चले, सब खत्म भ गेलै। ये बौआ, की भेल यौ? आब कोन उपाय करबै यौ? हाँ? कोन उपाय करबै? छोड़ दियौ। कोई जे कहि देतै थाना सुनू मे ना। तऽ पुलिस आबि जायत, तब की करबै यौ? सुनू ना। आँय? ई लाश के दफना दै छियै एकरा। ओनाहितो ई हमरा पसन्दो नहि छल। जे मरि गेलै तऽ छोड़ि दियौ। अहाँ हमर छी ने, अहें के हम बना के रखब बहुत जिंदगी भर। है जाओ, हमरा नहि से आइयो जे अहाँके हम बोह बनब। अहाँके बोह हम किया बनब यौ? भौजी, अहाँ ई की बाजि रहल ई की छी? बाजि रहल छै? जे अपना मर्दाबा अपना घरवाली के नहि भेलै से हमर हेतै? अहाँ तऽ 4 मिनट में आबै छलियै तऽ अहाँ खाय लए मांगै छलियै, बात करै छलियै तऽ रहली, लेकिन अहाँके हम बहुत थोड़े जिंदगी भर के बनब। बहुत हेबा मरल, आब रहू ओतऽ। बहु बनै छी। भौजी, की बाजि रहल छी? हमरा दिल पर अहाँ चोट दऽ रहल छी। भौजी, हम अहींके समझै छली कि अहाँ हमर पत्नी छी, अहाँ हमर सब कुछ छी, आ तब ई बात अहाँ बाजि रहल छी। ई बात पहिले अहाँ किया नहि बाजै छी, अभी बाजि रहल छी? आहा, हम अहाँके पत्नी होइ छी, ई जे छै से अहाँ भरम दिमागमे से हटा लिअ। हमर सैं तऽ देखै छियै मुम्बई मे छै, अहाँ छी से अथी रहै छै। हमरा एको बेर कहियो कहबो नहि करब, अहाँ नहि हमरा घरे आब गे। माय, आब तऽ सब शक करतै जे ओकर बहू मरि गेलै आ झुल्ली के घर किया आबै छै। रहू, जाइ छी। ए कोन चक्कर में फंस गेलै ये? उठो ना ये, उठो ना ये। यहाँ किया फंसी लगा ले ये? उठू ना ये, हम आके नहीं समझ पेलो ये। यहाँ हमरा एते चाहे छियै। ये बहुत बड़ा गलती केलहुँ ये बहुत बड़ा गलती केलहुँ ये, बहुत बड़ा गलती केलहुँ। भगवान माफो नहीं करते ये। उठू ना ये, उठू ना ये। हम आके चाहब, हम आसे प्यार करब, सब कुछ करब, सब सुख देब ये। उठू ना ये बती, उठू ना ये पगला, ये उठू ना ये। देख लेलिए श्रोता बंधु, अगर अहाँ सबके पास पत्नी हुए तो पत्नी के मान सम्मान इज्जत करियो, पैर दियो, तभी अहाँ के ऊ पैर देत, इज्जत देत। हम देखियो, हम केहना भागन चलिए जे भौजाई के चक्कर में छलिए, भौजाई से फसल छलिए, पत्नी के देखे ला नहीं चाहे छलिए, आ देखियो ओहि के चाहत में हम कनिया फंसी लगा के मरि गेले। आ जब मरि गेलै तऽ भौजाई के कहलिए कि सब सुख हमरा दे पत्नी के। देखियो भौजाइयो मुकरि गेलै। ताहि दुआरे कहे अपन जे पत्नी होइ है, जे सगही होइ है, जे अपन पत्नी जे परतर दऽ सके, ओ दोसर कहियो नहि दऽ सके। हे बाप रे बाप, हम जे एहन काम केलहुँ से केलहुँ, लेकिन अहाँ सब एहन काम कहियो नहि करब जे अपन पत्नी के छोड़ि के आ दोसर औरत पर कोनो गलत नजर से देखत।